बहुत स्वादिष्ट। तरकारी के झोर ठीक छलै? झोरो ठीक छलै, अहाँके तेलो मसाला ठीक छलै। तेल मसाला ठीक छलै। हँ। ओ झूनालाल जी। हँ, पंजाबी तड़का में केहन नीक लागल। हँ, झूनालाल जी, कहलहुँ जे अहाँके केहन लागल खाना? हमरा खायमे तऽ बड़ी मस्त लागल हन। मस्त लागल, बढ़िआँ लागल? हँ, बढ़िआँ बढ़िआँ। चलू, बढ़िआँ छलै। टेस्टी अहाँके लागल यौ? टेस्टी एहन छलै से बुझाइ छै। कोन चीज अहाँके बढ़िआँ बुझल ओहिमे? हमरा दुनू चीज बढ़िआँ। कोन चीज? पनीर के सब्जी। हँ, पनीर के। हँ। आरो? और दोसर चीज सेहो बढ़िआँ लागै छै। ओ दोसर कथी छलै? पनीर नाम छलै ई सब्जी के। कथी छलै यौ? अहीं कहि दियौ। मशरूम। मशरूम छलै, बहुत नीक लागल जे बात यऽ। नीक लागल। वैसे तो देखिए और इम्हरो सबमे पूछि लै छी। जल्दी में बोल दीजिए, हम करा देते हैं रानी। और इम्हरो सबमे देख लै छी। अहाँके केहन लागल? अहाँके केहन लागल? नहि, उएह ने कहलहुँ, केहन लागल मतलब खाना एतुका? आँय? बहुत नीक। बहुत नीक लागल, टेस्टी छलै? बहुत टेस्टी। मतलब नेपाल में और एतऽ में, इंडिया में केहन बुझायल अहाँके खाना में? नेपाल में बहुत बढ़िया खाना मिलै छै। ओतऽ छै मतलब, आ एतऽ मतलब बुझायल जे ओहि ढंग के छै? ओ मतलब सही छै। अहाँ की कहऽ चाहै छियै? हम कहऽ चाहै छी कि खाना सुपर से भी ऊपर।